चलू। चलू ना खेत हे पर। देखियौ, देखै हे देखियौ, छियै। रास्ते में टकरा गेलै। रास्ता तो अपने रास्ता में आबै छै। रास्ता है तऽ रास्ता तक नहि, लेकिन रास्ता में जाइ छलै घरे पर तोरा। हमरा घर पर बुढ़िया जे कनै छलै एते तऽ कथी लए? काल्हि जाइत रहियै हम झाड़ा फिर लए, देखलियै रास्ता पर कनै, तऽ पुछलै चाची की भेल? तऽ बौआ की कहू, जनमालक सौगात पूरा हमरा नहि भेल। हम की भेल चाची, बोलू ने? तऽ बड्ड मारै है बेटा हमरा। आब ई बताउ जे माँ 9 महीना कोखिमे रखलकै, पोसलकै, पललकै, मतलब पढ़ेलकै लिखेलकै, शादी विवाह केलकै, आ तब ओहि माँ के एते दशा अहाँ करै छियै। मतलब एते खिस्सा तऽ तू पसारि देलह। हँ। आ किया मारै छै से तऽ नहि पुछलक तू। हँ, तऽ किया मारै छियै, कहियौ ने। अरे आब माँ एगो बताउ। आँय? माँ एगो गलती कर माँ के मारतै? हमरा बहू के रोज बिना बात चुप के ना। कहे बेटा मरि जेतौ, ई होतौ, ओ तो बताओ, बेटा तऽ ओकर बेटा, हमर बेटा, ओकरा तऽ पोते होते। हँ, हेतै पोते। आ बुढ़िया तते गारि दैत रहे है, ककरा खिस नहि हेतै, बताबू एगो तऽ। चीज सुनू पहिले। हँ। बुढ़िया माता पिता छियै। हँ। हँ, जाहि दिन बुढ़िया अहाँके पोसलक पाललक, सब कुछ केलक, ताहि दिन बुढ़िया बड़ नीक रहे। अखन बुढ़िया अहाँ बेटा के गारि अखन बड़ पढ़ैया। खराब भऽ गेलै। अखन बुढ़िया खराब भऽ गेलै। देखा। अहूँके बहु कुछ कहैत हेतै तब ने बुढ़िया गरियाबैत हेतै। एना थोड़ी हमरा आत्मा बहू के जरै सिंह फूटि छै। गेल हन कि कुछो कहतै? हँ, तऽ अहाँ बहू के सिंहे फूटल यऽ तब ने बुढ़िया कहै है, गारि पढ़ै छै। कहाँ छोड़ू, झूठ छोड़ू, बोलै अहाँ छी, सबके साच तऽ बजै कुछ छी। पता है नहि है। से पहिले कहू, कुछो पता नहि छै? देखियौ, हमरा घर के रसलीला जे होइ है, ई हमरा लगे ककरो पता हो नहि चले है। अच्छा। की करे बुढ़िया? हँ। राति के खाना बने है, हाँ। भरि पेट खाइयो लेत। अच्छा। आ तब बर्तन राति के ओंघराबैत पोंघराबैत रहे है। किया, भरि पागल पेट भऽ गेलै बुढ़िया? पागल नहि भऽ गेलै ये। अच्छा। जे बचल खोचल रहे सब खा ले है, आ दिन में कहत हमरा देबे नहि केलक खाय लए। एना थोड़ी होइ छै, ओते भूख लागल छै बुढ़िया अहाँ के। केना एना थोड़े होतै? अहाँ जाके से पता पहिले करियौ। कहू, जाके पता करियौ। बुढ़िया केना काल्हि करियौ? किनायल छलखिन आ खूब कऽ कानै छलखिन हमरा कते ओ घरे। काने जे हमरा सब बुझलियै? कलेजा फटि गेल। आँय? ओकर आदत भऽ गेलै हन। आ और नहीं विश्वास होयत, आज जाके देखियो, अहाँ घरे जाओ। माता पिता गंगा समान होइ छै हम कहाँ आदमी कहै छै के। गंगा समान हाँ, नहीं है। केना तऽ केना लोक पोसल के जाए- पलल के पढ़ल के हमरा सब वएह याद ने, है। सुनू ने, अहाँ जेबै गंगा देखा। के 10 बेर नहाय लए तहन पुण्य हैत, एगो घरे होय मे है, गंगा कमला छै। एगो बर्दाश्त के बुझलियै? सीमा होय है, बर्दाश्त के सीमा के उल्लंघन कऽ देले बहुते। ओ, माँ उल्लंघन कऽ देलकै। हाँ। ई 25 वर्ष पोस पहिले के नमहर केलकै से उल्लंघन नहि भेलै? आँय, आखिर उल्लंघन कऽ देलकै माय। बाहर दुनिया, तोहर बाहर माय के जमाना। की हाल चाल है? ओ, हमर माँ तऽ ठीक ठीके ठाक है। छै। हमरा की गाँव दिक्कत? घरके तोहर माय बाप? आ सुनू ने, गाँव घर के संस्कारहीन करै छियै, बुझलियै? आइ अहाँ मारै छियै, काल्हि लंगड़ा के काका के बेटा मारतै, परसू हमहूँ सब मारबै। हैं, मतलब देखा हम सुनी तऽ इएह हम हेतै कहै ने। छियै रे सब मार अपना अपना माय हँ, के। तऽ अहाँ संस्कारहीन गाँव के गंदा कऽ रहल छियै कोई ने यौ। संस्कारहीन वाला अहाँ बात नहीं, कहला सबके से घर में होइ छै। सबके अपन अपन सबके लीला होइत घर रहे, में बुझलियै? लीला तोरा होइ छै। एहन नहि होइ है ककरो घर में रासलीला लीला। होइए ए अहाँ छोड़ा ना, घरमे। तब तो तोरा अथी मालूमे नहीं है। तोरा नहीं नहि ककरो होइ है। दुनिया हमर माय है, ओकरा मारी चाहे पूजी, ओइसे तू आर बोले वाला के हो बीच? किया ना बोलत? बोले हमरा के वाला। मारबै तऽ लोक कहत नहि, वो के ए, किया ना छोड़ू मारै ना। छियै? बोले वाला की वो के छियै? मारबै जाइ तऽ छियै, तब अरे जा जा जा, बोले वाला छ तऽ कनी हमरा घरे पर जाके पता कऽ लह। घरे पर जाके जा। पता कर ले, बेसी लब लब करै छ। हाँ, सुधरि लब जा, लब माँ बाप करै। के दिन के मारल तऽ फेर हम छथिन।